आइए एना बैठला से तऽ काम नहि चलत ने एना केला बैठल छी गे तऽ केना बैठू आँय ले आँय ये हम बैठे चाहै छी आँय सरकारे चाहै छै हमरा सबके बैठा के राखी तऽ हम कथी करी सरकार बैठा के राखऽ चाहिए आइए सरकार अहाँ अकेला बैठा के राखऽ चाहिए आब बुझाइए हमरा तोरा खोले के कहे पड़तै कथी कथी गे हमर बाऊ के ना गिरता है जन्म सिद्ध आँय तऽ हमरा ना गिरता देते से कहता जन्म सिद्ध आइए जन्म सिद्ध न गिरता है तो कैला न देते कैला देते या कैला नहीं देते से बात हमरा से नहीं पूछ आँय जो पूछेगा ना सरकार से कैला नहीं दै है तो न गिरता के पैसा केला पड़ल छी चल जाओ न विदेश ओनाहिते ए तऽ कहे ना बिना प्लेने के उड़ जाओ ओनाहिते केला उड़ब आइए एगो बात नगिता चाहबे करी तो नगिता के दी सरकार गे सरकार के दै के रहती तो दे देले रहती ना आय आ हम बैठल रहती एना के तो केला दी है कैला नहीं दै है जब सरकार के नियम है तोरा जे नियम हो से पारित करे पड़तो तू बिलट जो मर जो सनक जो सरकार के कोनो मतलब न कैला ओकर जे नियम है ना आ उ कर ही पड़तो हमरा सन सन कतेक युवा मधेश में आ घर बेच के भाग गेल है जन्म सिद्ध आ अंकित नगीरता के चक्कर में कतेको युवा सब ओहने बैठल है बगैर काम के आ, आ काम न रही तऽ गांजा पी है चोरी करी है डकैती करी है आ ये का देखै छी ना आ ये एको गो घर बढ़िया बुझाइ छौ आ मतलब नगीरता नहीं बनते ओकर सबके आब ना तोरा सरकार स्टाम्प ठोकि देले हो अंकित वाला के आ ओकर वाला के नगीरता जन्मसिद्ध? हाँ जन्मसिद्ध वाला के तोरा नगीरता मयूरो जेबही ना सनैको जेबे तो सरकार के कोनो मतलब न हो तोरा तो मतलब अहाँ विदेश नहीं जेबै आब ये विदे ये बी वही दुआरे तऽ एना कुत्ता जकाँ जहीं तहीं हम कैला बौआइ छी ओ चिन्हा केकरो से सोर्स लगबै छी केकरो कहली आ बनतै तब ने जब आ न बनतै तऽ कतऽ जब तऽ हे बैठै छी आये अहाँ बाबू के दिमाग नहीं रहे से जन्म सिद्ध वाला नगीरता लऽ लेलक जब बुद्धि नहीं रहे गे हमर बाप मरेला तऽ मरे गेलै आँय आ ओकर बाद झूठो के कैला खोली छै जो वंशज नगीरता बनैती हमर बाप तऽ हम तऽ आइ उड़ि गेल रही तू विदेश आ कमा के ढुआ पठैती आँय देखी अंकित वाला बना देलकै हमर बाप हमर बाप के मन रहे जे ई घर परिवार छोड़ के कतौ न जाए आ आ ये बेरोजगारी के सिस्टम है लोग तो बिलट जते आँय हमर बाप तऽ कहलकै घर परिवार में रहे ताहि दुआरे वंशज न बना के ई बुढ़वा लेकिन एगो बात कहियो हमरो बाउन नीके काम कऽ के गेलै कोनो खराब काम नहीं रहे अलुहा नीक काम कर गेल होबे कथी कहलियै जन्मसिद्ध नगीरता अंकृत नगीरता जे है मान्यता नहीं है तो सरकार केला देलकू नगीरता कैला देलकै हाँ तऽ हम के जाने गेलियै आँय कैला देलकै न देलकै केकरा बटलकै केकरा कथी कहलकै हम हमरा न हो मालूम ओ सब कैला देलकै न हम जनती तऽ एतहिए रहिती बैठल तोरा जोरे आँय कि विदेश में कमाइत रहती हम। कैला देलकै से हम पूछै छी अहाँके। हमरा ओहि संबंधी ये कथू जानकारिए न हो। हाँ, मंगलू काका न हो, हम मंगलू काका ल जो आ उ बात सब पूछिए है तो उ अपने अपने सब बात कहि देतो, हमरा ओते न हो। चलू तो बुझने अबै छै कोइ जे। ए अभी हम न जबू, हमरा ओते बड्ड चलू ना, चलू तऽ। बा, हम अभी न जबू क्या बाद में। चलू चलू ना, चलू ना, चलू ना। ए, गे एगो बात कहियो, केना गिरता फगिरता छोड़ देबा, जे होते से होते। हाँ की लोग कमाए की कल के घरे में बैठल रहू ना। तो मर जाओ। कोठा हम, पीट लेलकै। ना गिरता चलू। ये तो छोड़ दे ही ना हम, झूठो के कर्जा से पैसे डूबल झंझट। जाइ छै, के छोड़ दै छी हम। ए, गे एगो बात कहियो। कथी? तोर बाप के न गिरता से कहीं न गिरता बन गेली तब? ये बड़ बढ़िया बात कहलिए, कहूँ बहिन तो बड़ नीक बात भऽ के जेतै। चल ना, मंगलू काका के कहबी ना, तो अब हमर बाप तो मरि गेलै। हाँ। तो ओकर बात छोड़, आब कहीं तोरा बाप से कहीं बनि गेलै तो मंगलू काका के कहबी ओकरे बाप से बना दा। काका, वंशद आ जन्मसिद्ध नगीता केकरा कहै है? ए वंशद मतलब भेलै जे ओन्नी के ये अपना सब जे एकटा दू प्रदेश छोड़ के जे छोटा प्रदेश में है ने, उ सब जंगल में जन्मले तऽ ओकरा भेलै वंशद, आ जे एन्नी जन्मले तकरा ये एन्नी भेलै से जे वन में जन्मले से वंशद। ए हो वन में जन्मल है तऽ वंशज नागिरता भऽ गेलै। आँय, आ जन्म सिद्ध नागिरता केकरा कही फेनु? आ, आ, वन वाला तऽ बुझा गेली जे ओन्नी ओन्नी वाला सब के, आ जन्म सिद्ध वाला के केना है तऽ जे गांव घर में जे जन्मले, ठाउमे में जे जन्मले से एकरा भऽ गेलै मतलब जन्म सिद्ध नागिरता से बात। गांव में जन्मले तऽ जन्म सिद्ध भेलै, तऽ गांव में जन्म गेल बच्चा तऽ ओकरा सरकार जन्म के सिद्ध दऽ देलकै, आ वन में तऽ वन वाला कहिए देलै से बात तऽ बुझबे करी। ए हो गांव में जन्म लै यानी कि जन्म धरती पर ओकरा के जन्म सिद्ध नागिरता कहै है ना। आ एक बात काका, आ उ एगो आर जो नगीता है अंकृत नगीता, उ कतऽ जन्म तऽ अंकृत देलकै ओकरा? दूर कतौ जन्म ले होती कि चुप भऽ गेलै कहै छै। आयो काका। ए ओकरो की भेलै तऽ ई जन्मा वाला ई वाला भऽ गेलै, अंकृत वाला के की भेलै तऽ कते आदमी के हॉस्पिटलो में जन्मले। हाँ। आ तऽ हॉस्पिटल में जन्मले तऽ अंकृत ना किताब तने तक बटल के, तऽ एहिके मतलब आब ई दू नंबर प्रदेश में बेसी गाँवे वाला कि हॉस्पिटले वाला भेलै, कैला जंगल एकरा सबके दू नंबर प्रदेश में होते है नहीं से जंगल में हेतै तऽ गाँवे में भेलै तऽ ओकरा अंकृत आ जन्मसिद्ध, आ जे वन में वाला भेलै वंशज वाला। जे वन में जन्मल के सब ओकरा सबके वंशज देलकै। खोल के बात बुझा पड़तै तना के बात बुझला। हो तऽ काका तोहर कहनाम हो जे हमरा वंशज नागिरता लै पड़तै तऽ वन में जन्मे पड़तै आ न तऽ वन में रहे पड़तै हमरा। हाँ काका, धिया पुता के नगीरता बनावे के लेल तऽ आब तऽ वन में रहऽ पड़तै तब मात्रे बनतै वंशज नगीरता। हे गे, अब वन तन में हम न जबू, झूठो के वन तन में हम न जबू काका, छोड़ दे हम नहीं न जबै तऽ केना हम नगीरता बनतै? नगीरता हम न बनेबै, आ नगीरता बना के कथी करबी गे? देख तऽ, आँय? कथी करबै? न हम तोरे लड़ रहबू, छोड़ काका, छोड़, हम न जबो वन में काका, तू ही कहो कथी। लेकिन का केना बजी बुद्धि जेना नहीं रहे। हो काका, अपना जब जे आंदोलन कैल हो आ कते आदमी मरि जरि गेलै, आ तऽ उ कहले रहे नेता सब जे बोलू जे अहूँ सबके बोलू वंशज नागिरता बोलू बनि जाइत बोलू, आँय से तऽ कहले रहे हो। आँय? ओहि कोढ़िया सबके बात पता छै, झूठा नेता सबके भाषण मात्र नहीं बड़का बड़का। गे हे बजित रही है तऽ बुझाइ छै एकदम बोलू सब विश्वास लगैत रही है। ई। बजी छै तऽ बुझाइ छै एकदम नीक बात बजी है। गिरगिट जकाँ रंग चेंज करे ओकर सबके बात भरोसा कहियो नहीं करब। अरे वही को गिरगिट वाला मार बात, झाड़ू बढ़ने लगे छटियो अबे। गिरगिट वाला बात नहीं तो नहीं ना। ए उ गा, उ नेता के बात ठीक है, एकटा बेर नेता के ठीक है हम फोन कर बुझै छी ठीक है। उ नेता जे रहे कनकर रहे कि नेता अपने का अपने अपना आर में रहे। हाँ या, हाँ, बन, हाँ, हाँ, हाँ। हेलो। Hello, hello. हाँ कौन बोल रहे हैं, कहाँ से बोल रहे हैं जी आप? 2 नंबर प्रदेश से। ओ आप 2 नंबर प्रदेश से बोल रहे हैं? हाँ, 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 मंगलू, मंगलू, हाँ। हाँ बताइए क्या काम है आपको? बात क्या है तो हमरा सबके जब वोट मांगता था तो कहता था जे हाँ नगरीता अंकृत वाला जन्म सिद्ध के क्या करेगा। हम सब यहाँ चिंता में है, यहाँ का जनता के चिंता क्या। अरे भाई ये कोई जादू का छड़ी नहीं है ना, छू दिया और फट से काम हो गया। इसके लिए मीटिंग बैठाने पड़ते हैं, सभी को बुलाने पड़ते हैं, उसके बाद में विधेयक पास होना चाहिए, उसके बाद में ना काम होगा। अरे हजूर रे विधेयक पारित नहीं होता है तो हम सब वही आवे। आपको नहीं आना पड़ेगा यहाँ, आप काहे के लिए घबरा रहे हैं? विधेयक पारित करने के लिए तो आप ही करेगा ना। हाँ हाँ हम समझ रहे हैं, हो जाएगा आपका काम जो है ना, एकदम हो जाएगा। हम सुन रहे हैं आप जो क्या बोल रहे हैं, हम आपको अच्छे तरह से सुन रहे हैं। आप बोल दिए जैसे जादू के छड़ी जैसे जो सट से सटाया और पट से उलट गया, वैसा नहीं होगा। हाँ जादू का छड़ी हमने कहता है नहीं करेगा ताले तो मीटिंग पारित करे करेगा तो युवा ताले बूढ़ हो जाएगा, तो बूढ़ में देगा तो नगर ताला के एमलो जाएगा। के ताले मीटिंग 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 सब करते ताले तो बूढ़े हो जेतै। अरे हम कैसा बोलता है। अरे भाई आपको कह रहे हैं तो आप नहीं समझ रहे हैं। आप 2 साल और 3 साल में बूढ़ा हो जाएंगे, अभी तो 2 ही साल निकला है ना हमारा, 2 साल में आप नहीं हो जाएंगे ना बूढ़ा, काहे के लिए परेशान हो रहे हैं? हाँ अरे हो जाएगा, आप काहे दिमाग खाते हैं? हाँ हेलो हेलो ए हेलो फोन काट दे। ठीक है नगरताबाजी में होते हैं फिर वोटबाजी में तका देखे कुर्सी पाबि गेलै तऽ बात न करे से बात। काका घूसो लगे कहियो नगरता बना देते तो हमरा सबके हमर धिया पुता के जिंदगी तो बर्बाद भऽ जेतै, केना होती काका? ये घूस वाला बात जे कहै छौ तऽ की करबो, घूस बा तऽ ठीके हम बात करै छौ, ओहिमे है 2-4 गो छाड़ा ई सब या दलाली काम नहि करे। सरकार जे नियम ठीक बना दे तऽ घूस दीही नहि पड़तो। हौ काका हौ हौ, कर्जा से हम सब तऽ तर पड़ि गेल छी, कहाँ न विदेशो न जाइ छै आ नहि कथू करी छै। कतौ जाइ तऽ नगरते खाली खोजे है, कतौ बेगर नगरता के कुर्सियो जकाँ न हिले दै है, कोनो काम करब है ना गेलै कोनो काम करे काका तऽ नगरते तके कहीं नगरता देखाउ बोलू। काका एगो बात कहियो, ए कोनो घूसो तूसो लेतो न तऽ घूसो दे देबी हम, जे दै पड़तै से हम सब देबै। जेना 10 लाख तब देबै। केहनो है काका हमरा नगरता बनवा दहो। ल ल ठीक है हम जाइ छियै ने तऽ ओकरा सब जे बुझै छियै जे केना भेलै नगरता संबंधी विवाह संबंधी बुझि कऽ तोरा सबके अहीं पे एगो आशिक काका बना दी केना कऽ। हौ काका ला हम जाइ छियो। होते होते जा चल देखी न गे आब रस्ते रस्ते कोनो बनि जेतौ तऽ बनि जेतौ, नहि तऽ देखी कहीं नगरता बनि जेतै ने तब विदेशो जाइमे नीमन रहतै तोरा। कैसा कैसा आदमी मिल जाते हैं फोन पे जो परेशान करके रख देते हैं। अरे सर गांव लोग का आदमी ही ऐसा होता है, क्या करेंगे, मूर्ख होता है, सीधा तुरंत का तुरंत चाहिए उसको, क्या करेंगे। अरे भाई नागरिकता हम अपने बाप घर से दे दें, अभी तक विधेयक पारित नहीं हुए हैं, हम नागरिकता अपने बाप घर से दे दे, ये सब जो है मूर्ख लोग है कोई नहीं समझते हैं, क्योंकि हम अकेला तो नहीं जीते हैं, अकेला जीते होते तो हम तुरंत को तुरंत दे देते, लेकिन इसमें तो बहुत सारा चाल खेल है। यहाँ का जनता ही मूर्ख है, क्या करेंगे सर, उसको क्या समझाएंगे, समझने वाला नहीं है, सबसे प्रथम ये प्रॉब्लम है।